यै, अहाँके नाम की अछि? मीना। और अहाँके? कमीना। झूठ कथी लए बाजि रहल छी, सहीमे कहू ने प्लीज। अरे सहीमे कहि रहल छी यार। अहाँ पाँच अहाँ जे छै से 5 मिनट हमरा संगे रहू, 5 मिनट बाद अहूँ हमरा इएह नामसँ बजाबऽ लागब। लक्षण सब हमर कनि ठीक नहि छै ने। अच्छा, अहाँ की करै छियै? सिंगर छी हम भोजपुरी के। सिंगर छी? कहियो देखलहुँ ने गीत गाबैत अहाँके गाँवमे। गाँव वाला लोक सब 2000 रुपया महीना दैया चुप रहै के लेल। ओह माय गॉड। नहि तऽ एखन दुर्गा पूजा मे हम सब हिला देने रहितियै, मतलब स्टेज तोड़ि देने रहितियै, आगि लगा देने रहितियै। आरो करिया, भरि राति कतऽ रही करो मालक घर छोड़ि कऽ? कहाँ कतौ, हम तऽ मालके घर मे महींस वाला खुट्टा लग सुतल रही राति मे। झूठ बजले तऽ महींस के नादि मे धऽ कऽ सानी मे मिला देबो। आ पीठ पर कारी कारी निशान कथी के छोड़ो? एक्चुअली हम काल्हि राति दुर्गा पूजा के ऑर्केस्ट्रा देखै लेल गेल रही बेलवार। आ पीठ केना कारी सिया भऽ गेल छौ? काल्हि राति मे नाच देखैत देखैत जे छै से स्टेज पर एकटा घघरा वाली नटुआ हमरा बहुत पसंद आयल, तऽ हम स्टेज पर चढ़ि गेलियै तऽ कमिटी के दूगो छौड़ा लाठी से मारि मारि कऽ पीठ सीधा कऽ देलक यार, की कहू। बेलवार वाला सब खाली पीठ सीधा केलको, आ हम रहितियो तऽ डाँरे तोड़ि देतियो सार के। किया से? सार तोरा माल जाल के घर देने छियो सुतै लेल, या राति बिराति उठि कऽ चलि जो अश्लील भोजपुरी ऑर्केस्ट्रा देखै लेल। आइ काल्हि के प्रोग्राम देखै वाला होइ छै? हमरा से गलती भेल, हमरा माफ कऽ देल जाय। सार के दुर्गा पूजा देखऽ गेल आ पीठ तोड़बा के आयल। हाँ तऽ हमरा मेला में कचरी मुरही खाइ लेल पाइ नहि देबह तऽ हम की करिए, तू ही कह। की रे ठकना, की हाल? ठीक अछि। देखियौ ने, राति में ई करिया दुर्गा पूजा देखऽ गेल आ पीठ तोड़बा के आयल। दुर्गा पूजा में जाकऽ आरती वाला थारी में सब पाई चोरेतै तऽ पीठे तोड़तै ने लोक सब पकड़ कऽ। आरती वाला थारी में सब पाई चोरबैत रहे, मुदा हमरा तऽ कहलक जे ऑर्केस्ट्रा में मारि खेलहुँ हैं। झूठ कहलक है अहाँके सार, हमहूँ ओतै रही। आरती वाला थारी सबके देखबैत रहे, सब ओहिमे किछु किछु के पाइ चढ़बैत रहे और पाइ दऽ दऽ कऽ आरती लैत रहे। ई चोरा की केलकै, पाइ दै के बदला ओहिमे से निकालिए लेलकै एक मुट्ठी पाइ आ लोक सब लेलकै एकरा देख। रौ बाँहि। अरे हम बचा देलियै, नहि तऽ दुर्गा मंदिर के पंडा सब एकरा हवन कुंड में फेंके वाला रहे। रौ बाँहि। हाँ रौ छोरा करिया, सार तू आरती वाला थाली में सब पाइ चोरबैत रही रे? हाँ, हमरा दुर्गा पूजा में जिलेबी खेबाक छलै, ताहि दुआरे हम ई काज केलहुँ। तो सार तू चोरी चकारी केने फिरबे? महीष वाला सानी तोरा कम पड़े छौ घर में? एह, एतबे नहि, एतबे नहि, कलुआही में तऽ ई मेला देखे लेल जे लोक सब जाइ छलै ओकरा कतौ से मछली हाँसू आनि कऽ, जेना छुरा चक्कू नहि होइ छौ तहिना जे छै से हाँसू देखा देखा कऽ सब सब पाइ उसलै छलौ हे। हाँ रौ, तऽ छीना झपटी सेहो शुरू कऽ देलही रौ। एगो आदमी के अहिना जे छै से हाँसू देखा कऽ पाइ कहलकै दै ले, निकाल, कहलकै पाइ निकाल हाँसू देखा कऽ। आब ओ आदमी कहलकै ओकरा लग छलैया नहि पैसा, कहलकै हमरा लग पैसा नहि अछि, तऽ सार क्यू आर कोड जे छै से पेटीएम के तुरंत निकालि कऽ दऽ देलकै आ कहलकै पेटीएम कर, पाइ जेबी में पाइ नहि छौ। तऽ बेचारा ओ आदमी के जेबी में पैसा नहि छलैया तऽ ओकरा से पेटीएम करबेलकै कह। हाँ, हमरा दुर्गा पूजा में जिलेबी खेबाक छलै, ताहि दुआरे हम ई काज केलहुँ। सार के तू हमर नाक कान कटवा देले, तोरा हम आइ तक मार भात में कमी केलू है? हाँ तऽ दुनिया में मारे भात टा होइ छै हौ खाय के लेल। नहि तऽ की तोरा जलेबी आ रसमलाई खुअबियौ? हाँ तऽ और की। सार तोरा घर में रह दै छियौ, ई कम भारी बात छै? अरे संस्कारहीन छौड़ा। कियो कक्का, अहाँ अतऽ छियै आ राति में स्टेज पर अहाँके केस छूटि गेल छलै, हम अहाँके घर पर पहुँचा देलहुँ हेँ। केस? केहन केस? अरे ई ओहिना कहि रहल छौ। हे तू जो एतऽ से, जो अखन। नहि नहि, हमरा बुझबाक अछि, केस पहिर कऽ अहाँ गेल कतऽ रहै काल्हि? हँ रो करिया, हिनका काल्हि साड़ी वाला दोकान पर लाल घघरी खरीदैत सेहो देखने रहियनि हम। हम तऽ सोचलियै जे तोहर माय लेल खरीदैत हेतुन। धौ, अहाँ तऽ आओर पागल जेना बात करै छियै। हमर माय साड़ी पहिरै छै कि घाघरी? तू सब कोन बात में फंस गेले हैं? हिनका से कनि पूछू ने जे घघरी पहिर के कतऽ गेल रहथुन राति में। धौ, हमरा लेट भऽ रहल अछि, हम निकलै छी। रे, एना केना निकलै छी भाय? घघरी वाला बात के पहिने क्लियर करू पहिने, नहि तऽ पूरा गांव में हम जे छै से ढिंडोरा हम पीट देब। हमरा भाय बात बुझबाक अछि। एक्चुअली काल्हि राति में बेलवार में ऑर्केस्ट्रा के लेल आबै वाला छलै। एक्चुअली काल्हि राति में बेलवार में ऑर्केस्ट्रा करे वाला एक्चुअली काल्हि राति में बेलवार में ऑर्केस्ट्रा करे लेल जे नाटक कंपनी वाला आबै वाला रहे, ओकर मालिक के घर वाली कोनो दोसर नाटक कंपनी वाला संगे उड़ेर गेलै। अरे बाह, तऽ ओ सब नहि एलै तऽ अहीं जे छै से चलि गेलियै। तऽ खखरी हमरा कहलक जे अहीं घघरी पहिन कऽ स्टेज पर नाच कऽ दियौ मेकअप लगा कऽ, नहि तऽ छौड़ा सब हल्ला कऽ देतै। अच्छा। हमरो पाइ के जरूरत छलै तऽ हमहूँ मना नहि कऽ सकलियै। रौ पाइ, तऽ तू घघरी पहिर कऽ स्टेज पर जाकऽ जे छै से कूदऽ लगल हक, लेकिन हम तऽ नहि चिन्ह सकलियौ, हमहूँ गेल रही। तू जे नटुआ के मुंह पर रुमाल फेंकने रही ने, ओ हम ही रहिए। रौ पाइ, ओ तऽ पूरा पूरी औरत जेना लागैत रहे, ओ लाल घघरी वाली जे रहे से। नहीं नहीं, हम ही रहिए, मेकअप केने रहिए ताहि दुआरे नहीं पता चललो। हे भगवान, ई दिन देखे से पहिने हम उड़हर मतलब मर किया ने गेलहुँ। अरे तऽ हम अरे तऽ हमरा पैसा के जरूरत छलै तऽ हम की करतिए? है तऽ पैसा के जरूरत रहता तऽ ई सब काज तू शुरू कऽ देबहक। पैसा के जरूरत छौ तऽ एकटा काज कर, तू भारत रचना ऐप जे छै से डाउनलोड कर, लिंक डिस्क्रिप्शन में देल छै, ओतऽ से ट्रेनिंग ले ऑनलाइन आ ओकर बाद जे छै से नौकरी ले आ इज्जत के जिंदगी जीब। ई बात पहिने कहिता से नहि, हम अखने जा रहल छी डाउनलोड करे लेल। देखियौ, सबसँ पहिने बेल आइकन दबा लिअ, जेना सब्सक्राइब कऽ लेलियै, ठीक छै? तऽ अगर बेल आइकन नहि दबेबै तऽ यूट्यूब एल्गोरिदमके हिसाबसँ अहाँ लग रिकमेंडेशन जाओ सकैए आओर नहियो जा सकैए। बेल आइकन दबेलासँ ई फायदा छै जे अहाँके नोटिफिकेशन बारमे वीडियो अपलोड करे देरी एकटा नोटिफिकेशन आबि जायत कि ई वीडियो अपलोड भऽ चुकल छै।